छलियै खेत तरफ, कहलियै जे घास भूसा जे है थोड़ा काटि लेबै हरियरी, आ से एको गो नहि घास भूसा भेलै। आ फिरल जा रहलियै वापस घर। जा। पाहुन। हाँ बाबू, गोर लाग। कखनी एलियै यहाँ सब दाइ? कखनी एलही आय? अंगना से फेर तू फिरल जा रहली हन, की भेलौ से? ए भौजी, तते बजलै से हद से फाजू। की कहलियै? भौजी खूब बजलै, नहि पानि देलक पियै, नहि चाह देलक, कोनो चीज नहि देलक। हमर पुतहु बात कहलक? हँ। देखियौ देखियौ, आइयो ओकर बाप के है? आँय, बाप के संपत्ति जे अहाँके बात कहत? हम कहलियै किछु दिन रहतै कनिया, आ हम जाइ छी पंजाब धान रोपै लए। तकरा पेटमे छै बच्चा। देखियौ तऽ, देखियौ तऽ। अगर डॉक्टर मना केने छै रेस्ट करै लए कहने। केहन शैतान सब है से नहि जानि। हमर बेचारी बेटी जे दुख में आयल हने तऽ लहिरा हैं, आ से देखियौ तऽ एकरा एकरा दबारि के बेला देलक हन। खूब दबारि के। बुझियौ बुझियौ। झगड़ा लड़ाई करे लगला घर आबिते, बुझला हन, अंगना में जाइते। तऽ तू नहि कुछो कहलही? हम कथी कहलियै? कहै छै हमर घर छै, हमर घर छै, अहाँके घर है। ओकरा दादा के घर है, ओकरा बाप के घर है का? चल दा, चल दा, अखने हम जे अथी बीस लै छै बाप से आँय। फेर दोबारा हमरा लऽ जाइ छऽ कन? तू चल ना गे, ओकर बाप के घर है गे, बाप के घर है। तऽ बेइज्जती कऽ के भगा हैं? देलकऽ हन। ई हमर घर आरी पर शिव जगन्नाथ भऽ के जे बसल है हैं, आ हमरा बेटी दामाद के जे बात कहनी कहत हैं, ओकर ई मजा। चल चलू, अखने हम बात कहै छी। बजर खसौ, एक जुग गेलै मिस्त्रिया सब लंच करेला सब, बुझत अखन तक लंच होय है? देखो तऽ सबटा खाली छोड़ के चलि गेलै। काम काज कऽ के नहि जैतै? हम कहलियै एक दिन में सबटा काम काज हमर भऽ जायत ताकि हम काल्हि साँझ से भानस करब, बुझै छ? मसाला सब केना के फेंक फाँक के धो देने है के। जेकर बर्बाद होय तेकर नहि, एकरा सबके की जे, एकरा सबके अपन पैसा से दिहाड़ी से मतलब रहै है के। बजर खसौ, ओते तऽ कहूँ टाइम लगौला, ओते तऽ टाइम लगौला। आउ तऽ ऐ ऐ कनिया। बाबूजी। की करना है यहाँ के? की करना है? फेर आबि गेलियै। हमरा बेटी दामाद के यहाँ की कहलियन ये? की कहली हन? की कहतै, जेहा कहै के चाही सेहा कहलियै हन। ओ यहाँ जे है घर के गिरथान भऽ गेलियै कि पितियान भऽ गेलियै? बाबूजी, इएह कहथुन तऽ लोग कतौ बाहर जाए है, परदेश जाए खट ले, तऽ घरवाली के अपना घर में छोड़ के जाए कि नैहर में छोड़ के जाए है? किया, आ एतऽ घर नहीं है? ओकर घर नहीं है? घर नहीं है। रे घर मरे नहीं है। इमरजेंसी में बेटी टाटी नैहरा अबै है, बुझलियै कि नहीं? आ तब जाके नैहरा के लोग ओकरा जे है हेल्प करे है का? ई तऽ माथा पर चढ़ा के रखने छथिन हमर बेटी के दामाद के, माथा पर चढ़ा के। नहीं तऽ यहाँ के राखू। लेकिन हमरा होता नहीं हैं? होता आ नौरिन बेटी के बड़का। बेला दियै। हमरा होता नहीं होता नौरिन बड़का खोट लेकर, नौरिन नहीं हम जेबे बनेला। एक बिता के जंत के हम अहाँ नौरिन अपना बनेला। घर लऽ कऽ रहू, बुझली कि नहीं? हम ओकर बाप छियै, की करबै से हम जानै छियै का। अच्छा। हाँ। तो ठीक है। हम करबै अपना बेटी यहाँ के। बेटी के करथिन धरथिन, यहाँ भानस भात के सबटा खियबथिन। हाँ। हम कुछो नहीं देबन। हम हमरा खियेबै। कहऽ नहीं सकै छथिन से, कह नहीं सकै छथिन कुछो करे। हमरा नहीं बोझा हो लगै है। हैं, ये हमरा जे घर आरी परिया का आ टीपो मिश्राइन बनल है। हमर आ श्याम हमरे के। अथी से हमर श्याम के। लेमहा। हाँ। अहाँ चिंता नहीं करू, अहाँ के जहाँ जाके आ परदेश अहाँ जाओ, बुझलियै? ठीक छै बाबू। आ हमरा बेटी के एतै पर रहा दियौ, जे दिक्कत होतै जे शिकत होतै सब हमरा ऊपर जिम्मेवारी रहतै, बुझलियै? खाली महीने महीने जे है 2000 का रुपया, बुझलियै, हमरा खाता पर भेज देब। ई की बाजै छै बाबूजी? जा बुझियौ बुझियौ यौ, 2000 रुपया जे यहाँ देबै तब ने नीक निकुत खरीद खरीद के यहाँ के कनिया के हम देब। एतऽ छोड़बै तऽ पाइ दिअ पड़तै बाबूजी। पाइ दिअ ने पड़तै तऽ ऐं? आब कहै छै धिया पुता है एकरा पेट में ऐं? तऽ एकरा जे है अहाँके जे है अनार दाना खरीद कऽ देबै, तकर बाद हॉर्लिक्स खरीद कऽ देबै, दूध से जे है उठाना लगा देबै, तब ने देह में प्रोटीन रहतै। अहाँके बेटी छै तऽ अहाँ नहि लगा सकै छियै बाबूजी? बुझियौ। मुँह बड़ चिक्कन। बुझियौ। से बड़ चिक्कन मुँह। यौ सरकार रे, हम बूढ़ ठेर छी, हम कमाइ खटाइ छी जते मेंटेन कऽ पेबै, ताहि दुआरे यहाँ परदेश जाउ निचाइन भऽ कऽ आ हमरा बेटीके एतै छोड़ि दियौ, आ ओतऽसँ 2000 के जे भेजबै तऽ हम जे है एकरा जे है देखरेख करबै बढ़िआँ जकाँ। दियैए पड़तै बाबूजी, अहाँ नहि लगेबै अपना? नहि नहि, अहाँके दिही पड़तै, हम कतऽसँ देबै, हम कतऽसँ देबै? हूँ? कोनो सामानो लेबै? हम कोन सामान लेबै? आ ओनाहितो जे है हमरा लेल हाँ। बुझलियै, एकटा डोरिया पैंट, बुझलियै, डोरिया पैंट आ कुर्ती आ कोर वाला धोती ई अहाँ ओतऽ से पठा देब। बाप रौ बाप, तते फरमाबै छियै ने, ई सब तऽ हमरो मिल जेतै, एते दूर से हम आनबै। बुझियौ परदेश लोक ला जाइ है, कथी ला जाइ है कहियो आँय? एते करी तऽ अहाँके पहाड़ बुझायल। अब क्या महीना रहतै क्या महीना नहि रहतै, ओते दिन के तऽ हम मेंटेन कऽ रहल छी ने अहाँके। ध्यान कऽ लिअ, डोरिया पैंट, गंजी, कुर्ती आ कोर वाला धोती। ई तऽ यादे रहतै, एते याद हाँ। नहि रहतै से शौख बात नहि। लगले नहीं रह जाए कि पाहुन के हाथ के पैर हो, शौख लगले नहीं रह जाए धोती लेता कोर वाला। आय चुप रहो, चुप रहो। हम तऽ चुपे छी, हम तऽ खाली बैठ के तमाशा देखबै। ज्यादा नहीं बाजू लब लब। हम तऽ खाली बैठ के तमाशा तऽ देखबै। तमाशा देखबै तऽ भेजबे करबै रुपैआ तऽ देख जवाब। हाँ, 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 हाँ। देख लेबै। अहाँके जरा दिए के है लेमान, कॉपी पर लोट कऽ लिअ, जे जे कहलहुँ हन से लोट कऽ लिअ। ठीक छै, याद रहतै, एते हम भूले वाला नहि छी सब। फेर बिसरब तऽ फेर हमरा जगह बना दे तब तब नहि बिसरब। ठीक है, ठीक है, जाओ जाओ वहाँ परदेश से गाड़ी पकड़ लिया। दाई। हाँ बाबू। जो बैग राख आ घर में जाके आराम हमरा कर। घर में नहीं, आराम हमरा कर। घर में नहीं। बेसी बुझे है के बैग राख करे है। हाँ। मना करे या बाबूजी। अहाँ के सब संपत्ति है अहाँ के। दाई तू एहि घर में जो, एहि घर में जो। ठीक छै, जाइ छी। ठीक छै, जे जाइ छी बाबू। जरतै तकरा जरा देबै। गोर लागै छी बाबू। खुशी रहू नमा। जाओ जाओ, सबे से गाड़ी धो लेब। बुझियौ, बुझियौ संस्कार बाबू, आइयो कोन बेजा बात हम कहलियै, कोन बेजा बात कहलियै यो? ओ हमर जनमल है तऽ ओकरा हम बेला दिए तऽ से आ बेचारी के जे अखनी दिक्कत है का, हैं? धिया पुता है का पेट में, आ बेचारी लहिरा एलै हन तऽ हमरा सबके की फर्ज बनै है? ई जे बेटी टाटी के हेल्पे न करबै आ के तऽ से बेला देबै, आ घरवला ओकर जे बाहर जा रहलै हन, तऽ हमर की दायित्व बनै? ओकरा राखिए कि नहि राखिए? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर पुतहु केलक हन, जे हमरा जे बेटीके बात कहि कऽ आया दमादके बेला देलकै घरसँ बाहरा, एना नहि करबाक चाही। बुझलियै कि नहि? जते अधिकार बेटाके है तऽ पर ओ ततेक जे बेटियोके अधिकार होइके चाही। आ ओ बेचारी अहिना एतै आ अहिना जेतै, तऽ ओकरा कखनो अपमान नहि करैके चाही, न तिरस्कार करैके चाही। करो कहते।